डॉक्टर साहब हुनका वो बोर्ड टंगने छथिन, हमारे यहाँ कोई भी पेशेंट आए तो कृपया मोबाइल की भाषा में बात करें। हुनका मोबाइल से बड प्रेम। एक दिन हुनका घर गेलिए, हुनकर दुनू बेटा निकले, एकटा के पुछले की नाम छोड़े ता हमें नाम ओप्पो। हम कहलिए वाह रे वाह। दोसर के पुछले तोहर नाम? हमें नाम वीवो। तब तक में डॉक्टर साहब बाहर भेलखिन, कहले डॉक्टर साहब बेटा सबके बड़ नीक नाम रखने छी, भौजी के नहीं देखै छी। कहलखिन ए ओ तऽ नहिरा गेलखिन या। हम कहलिए की बात? तऽ सैमसंग आबऽ वाला छै। हाँ, एतबे में एकटा छौड़ा एलै नुरियाइत, डॉक्टर साहब के कहलकै जे डॉक्टर साहब पेट में दर्द होइया। डॉक्टर साहब लप दऽ ओकर पेट पकड़लखिन, कहलखिन बताइए आपके इंस्ट्रूमेंट में क्या प्रॉब्लम है। वो छौड़ा रहे हमरे सनक बंगोर, कहलकै डॉक्टर साहब हमर इनकमिंग ठीक छै, आउट गोइंग खराब भऽ गेलैया। भोर में गेल रहिए तऽ हल्का फुल्का वाइब्रेशन के संग रिंग टोन तऽ बजलै, लेकिन कॉल नहीं भेलै डॉक्टर साहब। डॉक्टर साहब कहलखिन ठीक छै, 3टा एसएमएस के पुरिया दै छियौ, भोर दुपहरिया साँझ खै है, आ जखन पूरा पूरा कॉल हुअ लागत एकटा हमरो कऽ जइ है। हाँ, तऽ ई मोबाइल बड नीक चीज छै तऽ बड बेजाओ चीज छै। ओना ई मोबाइल के ऊपर गप करै छी तऽ हमरा याद अबैया, एखन लोक पहिने मुँह से बतियाइ छलै, आब आंगुर से बतियाइ लगलैया। नहीं, हमेशा टिपिर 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 टिपिर। आ सबसे बड़का गप की गगन भाई, अहूँ टिप टिप करैत हेबै नहीं? टिपिर टिपिर वर्षा पानी। आइ काल्हि पहिने लोक फाटल कपड़ा पहिरने रहै छलै तऽ लोक बुझै छलै गरीब घर के धिया पुता हेतै। आइ काल्हि जतेक फाटल कपड़ा पहिरने रहै बुझै ततेक धनिक घर के धिया पुता छै। आइ काल्हि के लड़की सबके देखबै, हे एतऽ धड़क्का लागल जींस में, एतऽ बुझा जेना कुकुर नोचि लेलकै। एकटा लड़की के देखलियै एहिना चैटिंग करैत मोबाइल पर में जाइत रहै, कुकुर रहै रोड पर में पड़ल, ओकरा नांगरि पर लात पड़ि गेलै। जखने नांगरि पर लात पड़लै, कुकुरो होशगर रहै, लपकि कऽ ओतहि धलकै जतऽ जींस फाटल रहै, गुद्दी समेत पार कऽ देलकै, पहिरौ और फटलहवा जींस। ई कहलकै नहि, कपड़ा के मतलब छै देह झाँपऽ के चीज, एहन देह कपड़ा किया पहिरब जे देह उघारे रहत, एहिसँ बढ़िआँ बिना कपड़े के चलू कि नहि। हाँ, हम हमर कनिया, हम एक दिन कनिया के कहलिए कि यही कोट पेंट पहिर के गेल रही तरकारी खरीदे लेल तऽ तरकारी महग देने रहे, आइ कुर्ता पैजामा में गेल रही तऽ सस्ता तरकारी देलक। हमरा कनिया कहलक अगिला संडे से अहाँ बिना कपड़ा लत्ता के जायल करू, फ्री में देत कह। तऽ हाँ, कनिया तऽ ककरो होइ छै, कनिया तऽ कनियो छोट साइज के कनिया। ई डॉक्टर साहब एखन ठाढ़ छलथि आ कनि छोट साइज के रहथिन, तैं हमरा कनिया वाला फीलिंग आबऽ लागल। हमरो कनिया एतने टा के। तऽ हमरा जे बियाह भेल तऽ गाम में जम्हर निकली सब कहे राधे के तऽ भुटिया कनिया भेलै, राधे के तऽ भुटिया। हम चुप, भुटिया कनिया नहि, passport size photo, passport size photo एलैया। लेकिन बाबा हमर बियाह करेने रहथिन तऽ बाबा के आबि के कहिए बाबा ये गाम में सब मजाक उड़बैया। कहथिन की भला? हम कहे बाबा सब कहैया राधे रहे 5.5 फुट के, कनिया भेलै 3 फुट के। तऽ हमरा बाबा कहथिन चुप रह, अपना दलान पर कहियो बड़का कुल्हा वाला बरद देखलहक? सब दिन सिरहा हाट से छोटका खुर वाला कीन कऽ नहि छलहुँ। आ 40-40 बोरा धान के लोड कऽ दै छलै टायर गाड़ी पर, केहनो हुच्ची में खींच दै छलै। शांत रह, वास्तविकता बात कहि रहल छी भाई, एहिमे से कतौ से कॉमेडी नहीं छै। 2004 में हमर बियाह, 2006 में बड़की बेटी जन्म लेलकै, 2009 में छोटकी बेटी जन्म लेलकै, आ 2014 के दुर्गा पूजा के अष्टमी के राति जखन जौआ बेटा भेलै तऽ सबसे पहिने बबे फोन केलकै, राधे कहै छलियौ छोट खुर के माल देखलक कते मजबूत निकलल। एक बेर चाहब हमरा दुनू बेटा के लेल जोर से थपड़ी बजा दियौ। हाँ, तऽ ई तकरा बाद आफत भऽ गेल ने, जम्हर निकली तम्हर सबके राधे जौआ केना भेल, राधे जौआ केना भेल, हे भगवती के कृपा। ए ओहू में अहाँ कोनो कॉमेडी केने हेबै, हम भगवती के कृपा। लेकिन एक दिन अहिना 4टा मित्र बैसल रहियै, हमरा सब तंग करऽ लागल। हम कहलियै आब एकर काट ताकऽ पड़त। हमरा सब कहऽ लागल राधे भाई आइ तऽ कहि दियौ जे जौआ कोना भेल। हम कहलियै हमर कनिया जुड़वा सिनेमा देखलकै ने तैं जौआ भेल, की कहबै। तऽ एकटा हमरा कहैया कि हमरा कनिया के 3टा भेलै। हम कहलियै कनिया रखने छी कि बकरी? 3टा तऽ हँ। हम कहलियै जरूर अहाँके कनिया 3 इडियट देखने हैत तैं 3टा भेल। तेसर जे रहै से भागऽ लागल। हम कहलियै तू कतऽ? तऽ जाइ छी गाम पर टीवी बंद करऽ। हम कहलियै से किया? तऽ हमर कनिया आब तक 56 देख रहल। हम कहलियै जल्दी बंद कर, नहि तऽ भरि घर धिये पुता नजर एतौ। तऽ बाबू ई धिया पुता आइ काल्हि के बड़ा, ओना धिया पुता कहनाइ गुनाह छै, गुस्ताखी छै, कियाकि आइ काल्हि धिया पुता जन्मे नहि लै छै, डायरेक्ट बाप पैदा होइ छै। हाँ, एक गिला स्कूल में मास्टर साहब होमवर्क देने रहथिन, गेलखिन अगिला दिन कहलखिन रे छौड़ा सब याद कऽ के एलही है? सब छौड़ा हाथ उठेलकै, एकटा रहे हमरे सनक ओ हाथ नहि उठेलकै। मास्टर साहब सबसे पहिने ओकरे लगमे पहुँच गेलखिन, कहलखिन रे ठाढ़ हो। कहलकै मास्टर साहब लग में आउ ने। एकटा पुर्जी पर में लिख के मास्टर साहब के हाथ में थमा देलकै। मास्टर साहब डायरेक्ट बैक गियर लगा के जाकर कुर्सी पर बैस गेलखिन। पूरा घंटी बीत गेलै, ककरो नहि पूछलखिन। घंटी खत्म भेलै, निकल के क्लास से सुर से बाहर भऽ गेलखिन। सब छौड़ा जे हाथ ठाढ़ केने रहै से पूछलकै, रे हम सब याद कऽ के एलहुँ, हमर सबके मेहनत बेकार भऽ गेल, तू तऽ बिना यादे केने मास्टर साहब के भगा देलही, की कहि देलही? कहलकै कुछो नहि कहलियै, मास्टर साहब के पुर्जी पर लिख कऽ देने, मास्टर साहब अहाँके फुल पेंट पाछू से फाटल यऽ। धिया पुता आइ काल्हिके बड धिया पुता होइते नहि छै काका, की कहू, आइ काल्हि डायरेक्ट बाप पैदा होइ छै। जय हो, बुझाइ इनाम देबै। नहि से तऽ कारी आदमी जो उज्जर अंगा पेंट पहिर लिअ आ ओकर फाटि जाइ छै आ कहि दियौ जे पाछा से करिखा के दाग लागल या तऽ घुरि कऽ कह जे नहि फाटल छै। एक बेर हम चाहब ई पुरस्कार के राशि, राधे के जीवन में बहुत पुरस्कार भेटलै, लेकिन ई पुरस्कार अनमोल छै, बहुमूल्य छै, अतुल्य छै, अनुकरणीय छै। एक बेर चाहब जे हमर पिता तुल्य हमर काका पंडित कुंज बिहारी मिश्र जी के लिए जोर से थपड़ी बजा कर सब गोटे अभिनंदन करी। हाँ, और ओना तो कह के बहुत किछु मन होइए, राधे नन स्टॉप मशीन छै और अहाँ सब यूट्यूब पर में हमरा सुनै छी, खूब आशीर्वाद दै छी। शायद मिथिला के पहिल हम एहन उद्घोषक छी जकर एतेक हास्य वीडियो यूट्यूब पर चढ़ल छै। नहि तऽ बहुत उद्घोषक के डर होइ छनि जे हम जे मैटर छोड़ि देबै यूट्यूब पर में तऽ अगिला दिन हम बाजब की, हमर तऽ चोरा लेत लोक तऽ हम बाजब की। लेकिन हमरा एहि बात के डर नहि यऽ। हम चाहै छी जे हम जे बाजि देलियै ओ यूट्यूब से लोक लऽ कऽ खूब बाजत, हम नव तैयारी कऽ कऽ अहाँ सबके बीच आबी और अहाँ सबके नवका चीज सुनाबी। एक बेर चाहब जे माँ सरस्वती के लेल जोर से थपड़ी बजा दियौ सब गोटे मिल कऽ।